पंजाबमे जाके पंजाबके पगड़ीके फेंक देथिन तऽ एतुका जे लोकल सब छै हिनका छोड़ि देतै। यूपीके विधायिका छथिन। आ बात पार्टी पॉलिटिक्ससँ हटि कऽ हम करऽ चाहै छी कि चलू मैथिली ठाकुर मिथिला मैथिलीके लेल बड्ड काज करलखिन कि मिथिलाके पागसँ पैघ काज करलखिन। ओतुका जे बैसल आदमी सब छलै ओकरा सबके की मतलब ई बुझा गेलै कि जे सहीमे मतलब मैथिली ठाकुर जे छै मिथिलाके पागसँ पैघ छथिन की मतलब चलि की रहल छै। पार्टी पॉलिटिक्स दऽ कतेक आदमीके बर्बाद करलकै। आइ मैथिली ठाकुर सङ्गे यदि अन्य जगहपर एहन चीज दोसरके लेल रहितै तऽ मैथिली ठाकुर एहि चीजके आवाज उठेने रहितथिन। लेकिन खैर ओतऽ बहुत आदमी बैसिकऽ ताली बजा रहल छलै। समझसँ बाहर एहन एहन घटना सब छै कि मतलब पाग फेंक देनाइ, अपन मिथिलाके धरोहर फेंक देनाइ आओर कहनाइ कि मिथिलाके जे नो डाउट मैथिली मिथिला मैथिलीके लेल काज कऽ रहल छथिन, बहुत हुनकर नामसँ मिथिला मैथिली जानल जाइ छै, ओहो मिथिला मैथिलीके आगू बढ़बैमे आगू छथिन, आगू रहबे करथिन। लेकिन एहि तरीकासँ सिर्फ उएह टा मिथिलाके धरोहर छथिन आ पागके एना फेंक देनाइ, देखै छियै पर के के आदमीके की की रिएक्शन आबै छै। हमरा तऽ सच कही तऽ बहुत बेकार लागि रहल यऽ।